भऽ रहल यऽ आओर अपन अपन काम सब दायित्व जे लेने छथि जे चीजके ओ निभा रहल छथि। आओर किछु देरके बाद जे छै से फेर दुआसाके पूरा गामके निमन्त्रण छनि। तऽ एतऽ पूरीके देखैत हेबै आओर ई जे छै से हमर गाँवके जे छै से भोज छियै दुआसा। आओर ई पूरा टब देखैत हेबै, आटा जे छै से गूँथल राखल यऽ पूरीके लेल। आओर हमरा लगैए ई दूगो एहन एहन टबुक आटाके भरल हैत, जेकि ग्रामीणके लेल जे छै से दुआसाके भोजनके। आओर ई जे देखैत हेबै पुलाव यऽ, एहिमे भरपूर मात्रामे जे छै से सब चीज बनल यऽ। आओर पूरीके जे छै से रिक्वायरमेंट ज्यादा रहै छै स्टार्टिंगमे। तऽ आओर ई मिठाइ छी, मिठाइमे अहाँके पंचमेर छी। किछु मिठाइके तऽ नाम हमरा पता यऽ, किछुके जे छै से नाम बिसरि रहल छी, तऽ माफी चाहै छी। आओर ई पूरा गाँवके निमन्त्रणके रसगुल्ला आओर लालमोहन जे देखैत हेबै, बेसिकली ज्यादातर पंचमेरमे जे छै से रसगुल्ला लालमोहन ज्यादा खिंचाइ छै। तऽ उएह चीज उएह दृश्य अहाँ सबके देखबैके लेल खुद हम जे छै से लागल छी कि गाँवके जे छै से विधि विधान आओर गाँवके भोज भात, गाँवमे मिठाइ जे छै बहुत क्रेज छै। आओर हर घर हर जगह ऑलमोस्ट ज्यादातर हम देखै छियै आब मिठाइके जे छै से एतऽ आब केओ नहि पूछै छथिन। मिठाइ हर जगह ज्यादातर देखै छियै एगो ने एगो मिठाइ रहिते छै। तऽ आउ किछु दृश्य देखू, साथमे हमहूँ मजा लऽ रहल छी, अहूँ आनन्द लिअ गाँव घरके। आओर जे छै से ई बीनू भैया छथि, तऽ आब जे छै से किछु आइटम देखबैके कोशिश करै छी कि की की आइ बनल यऽ। आओर बीनू भैयेसँ बात कऽ रहल छी कि की केना छै से। तऽ एतऽ जे छै से अहाँके ई भेल डलना भेल। अच्छा, ई डलना भेल। हँ। अच्छा अच्छा। आर भऽ गेल पनीर भेल। पनीर, पनीर, शाही पनीर। ई अहाँके मिक्स वेज भेल। Mix veg. हँ, ई अहाँके रायता फैला रहल छी जे अहाँ। हम जे रायता फैला रहल छी से आ ओ आटा सधि गेल। एहिमे आटा सधि गेल यऽ। एहिमे आटा सधि गेल। हँ, पनीरे भेल। यो पनीरे भेल। कटहर कोफ्ता भेल। कटहर कोफ्ता। कोफ्ता भेल, कोफ्ता। अच्छा अच्छा। आ विशेष अहाँ किछु तऽ कहबै नहि? भऽ गेलै, एतबा किछु छलै। आओर विशेष की कहब, खाइ जा जाओ, हाथ सुखाओ। हाथ सुखाओ। दालि फ्राइ भऽ गेल। ओ सब घुमि लेलियै। ई तऽ एहिबेर बहुत मेहनत केलथि हँ, फुल निस्वार्थ, फुल मेहनत। आओर सारा सामग्री बनि गेल यऽ। अब लास्ट